एखन हम उपस्थित छी मिथिला मिरर पर और मिथिला मिरर के संग हम एखन छी एकटा पर्यटकीय स्थल जे मिथिलाक सहरसा जिला में अछि और विद्यापति धाम के नाम से प्रसिद्ध अछि। चलू देखबैत छी अहाँ सबके विद्यापति सांस्कृतिक परिसर, विद्यापति धाम, लछमिनिया, सहरसा। सहरसा जिला मुख्यालय से 3 किलोमीटर उत्तर दिशा में अवस्थित अछि विद्यापति सांस्कृतिक परिसर। ई मिथिलाक एकटा एहन जगह अछि जाहिठाम महाकवि कोकिल विद्यापतिक प्रतिमा तऽ अछिए, महाकवि के संग मिथिलाक अनेको महापुरुषक प्रतिमा स्थापित कयल गेल अछि, जे अपना आप में उत्कृष्ट अछिए, अद्वितीय सेहो अछि। किछुए वर्ष पूर्व एकर स्थापना कयल गेल अछि और प्रत्येक वर्ष एहिठाम उत्सव सेहो मनायल जाइत अछि। जेना अपने सबके कहलहुँ, जाहिठाम महाकवि विद्यापतिक संग राजा जनक के संगहि मिथिलाक प्रकांड विद्वान भवनाथ मिश्र यानी आयाची मिश्रक प्रतिमा सेहो स्थापित कयल गेल अछि। आब लऽ चलैत छी आयाची मिश्रक बाद अपने सबके हम पुनः मिथिलाक एकटा महापुरुषक प्रतिमा दिस, और ई छथि महिषोथाक राजा वीर राजा सलहेश। राजा सलहेशक संगे चलैत छी अपना सब मिथिलाक और एकटा युग पुरुष वीर लोरिकक प्रतिमाक दर्शन करैत छी विद्यापति सांस्कृतिक परिसर सहरसा में। कहल जाइत अछि जे महाकवि विद्यापति गीत सबके लयबद्ध स्वरबद्ध केलथि। पंचगछिया घरानाक प्रसिद्ध संगीतज्ञ मांगैन लाल यानी मांगैन खवास के नाम से जनश्रुति में चर्चित व्यक्तित्व। करीब 15 वर्षक अथक परिश्रमक बाद एहि स्थान के निर्माण कयल गेल और उद्घाटन 19 नवंबर 2014 के ऋषि याज्ञवल्क्य मुख्य द्वार पर एहि तरह 6 महापुरुषक संग मध्य में कवि कोकिल विद्यापति। सहरसा रेलवे स्टेशन से 7 किलोमीटर उत्तर आ पचगछिया रेलवे स्टेशन से करीब 3 किलोमीटर दक्षिण दिशा में अवस्थित अछि गाम लछमिनिया, जे आब गाम से धाम बनि गेल अछि। एक तरफ उगना महादेवक शिवलिंग, विद्यापतिक प्रतिमा और संगे एकरा सबक संगे माँ जानकी के 21 फीटक प्रतिमा सेहो स्थापित कयल गेल पछिला वर्ष। चलू एहि संदर्भ में गप करैत छी मैथिली अभियानी सुभाष चंद्र झा जी से। सुभाष जी, बतबू एहि जगह के बारे में किछु। ये विद्यापति सांस्कृतिक परिसर मुख्य रूपसँ 4 आदमीके अथक प्रयाससँ ई सार्थक रूप लेलक, जाहिमे भोगेन्द्र शर्मा निर्मल, किसलय कृष्ण, देवनाथ यादव जी और विमलकांत झा सहयोग कयलनि। तकर परिणाम स्वरूप आइ ई स्थल दर्शनीय बनल अछि, एहि इलाकाके लेल चर्चित अछि। एहिठमा उगना महादेव, सीताजी, संगे कारू कृहर, लोरिक, दीनाभद्री, सलहेश सभक मूर्ति लागल अछि। जे हमरा बुझना विद्यापति सांस्कृतिक परिसर मिथिलाक एकटा एहन मात्र जगह अछि जाहिठाम नहि मात्र सांस्कृतिक प्रतीक सब अछि, अपितु दोकान सबके साइन बोर्ड जे अछि सेहो अहाँ देख सकै छी जे मैथिलीमे अंकित कयल गेल अछि। संजोगवश मिथिला मिरर के टीम के भेटैत छथि एहिठाम प्रसिद्ध भगैत गायक जिनका राज्यपाल बिहार पुरस्कृत कऽ चुकल छथि चंद्रकिशोर पजियार जी। चंद्रकिशोर जी पजियार हमरा सोझाँ छथि। हम चाहबनि जे मिथिला मिरर के बतबैत विद्यापति धाम के बारे में किछु। बहुत परिश्रम के बाद बनलै है और सबके जुड़ाव एहिठाम से। जी जी, निश्चित रूप से जी। एहू साइन बोर्ड के अपने सब देख सकैत छी, पूर्णतः मैथिली में अंकित। निश्चित रूपसँ ई मिथिला के लेल गौरव स्थली अछि विद्यापति सांस्कृतिक परिसर लक्ष्मीनिया। विद्यापति धामक मुख्य द्वार पर अहाँ सब देख सकै छी मिथिलाक सांस्कृतिक प्रतीक माछ के। अपने सबके बता दी जे स्थानक निर्माण में एखन धरि कोनो सरकारी सहयोग प्राप्त नहीं भेल अछि। किछु मुख्य आदमी के सहयोग के संगे प्रवासी मैथिल मजदूरक सहयोगसँ ई स्थान बनल अछि और ई स्थान आइ सहरसा जिला ने सम्पूर्ण मिथिला के लेल एकटा प्रमुख पर्यटक स्थल के रूप में विकसित भऽ रहल अछि। देख सकैत छी मुख्य द्वार पर तुरही बजबैत और मृदंग बजबैत मिथिलाक दूटा लोक पुरुष के। विद्यापति सांस्कृतिक परिसरक भूमिदाता छथि देवनाथ प्रसाद यादव। हुनके त्यागक प्रतिफल आ भोगेंद्र शर्मा निर्मलक मेहनतक प्रतिफल थिक ई जगह। एखन देवनाथ यादव हमर सबके सोझाँ छथि। हिनका पूछैत छियनि जे ई जगह बनाके केहन लागि रहल अछि अपनेके? जगह बनाके अच्छा लागै छै, लागै छै। और लोक सब आबै छथि? लोक सब आबै छै, एकदम पूरा अच्छा लागै छै। बाहर से देखै लए लोक सब? जी जी हाँ। और सरकारक कोनो सहयोग? नहि, सरकारक अखन कोनो सहयोग। एहिठाम मेला तेला ई सब लगबैत रहै छी आब? मेला लागै छै कार्तिकमे। तऽ अपने सब सुनलहुँ भूमिदाता देवनाथ जीक विचार। एखन विद्यापति धाम घुमबाक दृष्टिकोणसँ आयल छथि मधुबनी जिलावासी आ स्थानीय रमेश झा महिला महाविद्यालय में मैथिलीक प्राध्यापक डॉक्टर कृष्ण मोहन ठाकुर यानी मैथिली साहित्यक कमल मोहन चुन्नू। हिनका से हम पूछबनि केहन लागि रहल अछि जगह? बहुत उत्साहजनक, बड़ सुन्दर लागि रहल है। खास कऽ एहि क्षेत्रमे विद्यापतिक नाम पर एकटा परिसरके निर्माण, बल्कि साहित्यिक परिसरके, सांस्कृतिक परिसरके निर्माण आ तदजन्य जे एकटा मैथिली मिथिलाके लेल गौरव करऽवला जे जगह, गौरव करऽवला जे हमर नायक, तकर सभक मूर्ति देख कऽ, बाबा विद्यापतिके मूर्ति देख कऽ कि माता जानकीके मूर्ति देख कऽ जे आह्लाद भऽ रहल अइ, एहिठामक समाजके जे सहयोग से देखैत, ओ सहयोग जे साकार रूप लेलक है से देख कऽ मोन बहुत आह्लादित अछि। खास कऽ एहि क्षेत्रमे सहरसा परिसरमे एहन सुन्दर विद्यापति केन्द्रित अथवा मैथिली मिथिलाक सांस्कृतिक धरोहर रूपमे एकरा से विकसित करऽके जे एकटा सुन्दर प्रयास बहुत नीक लागि रहल अइ। बहुत बहुत आभार अपने के। तो यह अछि विद्यापति सांस्कृतिक परिसर। जँ अपनो सबके हुआ विचार एहि जगह पर अयबाक तऽ पहिने कहि चुकल छी सहरसा रेलवे स्टेशनसँ 7 किलोमीटर उत्तर, पंचगछिया रेलवे स्टेशनसँ 3 किलोमीटर दक्षिण, नंदलाली हॉल्ट सँ 1.5 किलोमीटर पश्चिम आ पंचगछियासँ 5 किलोमीटर पूब बिल्कुल प्राकृतिक सुरम्य वातावरणमे अवस्थित अछि विद्यापति सांस्कृतिक परिसर। अहूँ सब अवश्य आबी। जे बोल सुन सगर दुनिया तिरपित रहे, बात उगना के जैन जग विस्मित रहे, जतऽ कण कण में गूंजै छै जिंदगी के गीत, ताहि धरती के जिंदगी समर्पित रहे, समर्पित रहे। एहि समर्पणक संग बनायल गेल अछि ई स्थल विद्यापति सांस्कृतिक परिसर लछमिनिया सहरसा। अहाँ सब सेहो आबी और गौरव बोध करबे करी, घूमी एहिठाम प्राकृतिक वातावरण में विद्यापति सांस्कृतिक परिसर में। एखन एतबे, अगिला अंक में और कोनो पर्यटन स्थल के संग उपस्थित है। एखन आज्ञा देल जाओ। मिथिला मिरर के लेल हम कृष्ण कृष्ण, लक्ष्मीनिया, सहरसा, मिथिला।